प्रवेश कऽ रहल छी आ ताहि लेल भाई दुर्गानंद मंडल जी से आग्रह करब जे हमरा सभक बीच जे उद्घाटन करबाक रूप में एक से एक वरिष्ठ अपन अपन क्षेत्रक महारथी सब एहि सभागार में उपस्थित छथि, ताहिसँ खुशक संग संग कखनो कालके उहापोह सेहो होइ छै, तेहने उहापोहमे हम फंसल छी। तें उमेश जी आइ आ रहे हैं वो संयुक्त रूपे हम दीप प्रज्वलन कार्यक्रम अहाँ सबके बीच आयोजित केने छी आ ताहि लेल हम आग्रह करब सर्वप्रथम माननीय विधायक जी, संग संग अनुमंडल पदाधिकारी जी, डॉक्टर बचेश्वर झा जी, डॉक्टर अशोक अंचल जी, श्री जगदीश प्रसाद मंडल जी, श्री ओम प्रकाश झा जी, श्री राज जयप्रकाश डॉक्टर जय प्रोफेसर जयप्रकाश शाह जी, सबसे अपने अपने सबसे विनम्र आग्रह जे दीप प्रज्वलन क्रम में कनि सहयोग आशीर्वचन दिए। जी जी।